गे मैं हां बिसरा गेलियो गे ओठना करबै की हम ओकरा लगे सेठ जी लगे गो बाबरो कुटी टूटी नहीं काटबो हम। हमरा कभी गोबर तोबर उठा वो हमरा बस के बात नहीं छो। हम कभी वो आना वाला काम क्या लेते काम करबो हम तो काम वाला काम करबो फकटिया काम नहीं करना पूरे जीवन केला। कुटी तोरा नहीं काटो पड़तो ओहिना सूट बूट लगाना रवि घड़ी बांधना रवि एकदम फ्रेशे में रवि स्टैंडर्डे बाबू। अरे त कोनो छका में जाय छी हम हां हमरा न को खाली कैची मैची ला को फूल तूल काटबी अना के मथी ला को मोटर ला को पानी तानी पट। हां उ सब त आराम से स्टैंडर्ड काम हम क्या लेबो झाड़ू बहारू लगेबी से काम छै स्टैंडर्ड। हां त उ काम सब क्या लेबो लेढ़े वाला काम जाने उ कहते कोदारि परिया ग खाद छिटिया ग कुटी काट फकटिया सब खेती वाला नहीं करे छै उरे सब खेत लगा तब में हम क्या लेबे काम करबी ना क्या लेबो बढ़िया से। हां की करते ने हमर बेटा दे की हमको कहलिए कर लेते से काम। एतो दसना काका घर यहाँ छियै? ए बाबा यहाँ त एतऽ आबि कऽ ओकरे दुआरि छियै ई इएह घर छियै। जो जो हां जो जो ओकरे घर छियै। ओ राम खेलन भैया छ हो देख लेलियो देखियो हला करे लगे थोड़ा चुप चुप चुप। ओ राम खेलन भैया तहु रस्ते पेरा बोइ जाइत रहे छ भैया रे तोरी में हे राम उद्गार छी ने तू रे कहिया गेलही रे? हो राम खेलन भैया 4 दिना भए गेल एको बेर भेटबो केला गाम घर में रहै छ तू त कि लफा शूटिंग एना सन गाना गाबैत रहै छ टिरमिराइ टिरमिराइ जाइत रहै छ इएह सब छियै गाम घर में रहल न बाहर जाइ छ न दिल्ली जाइ छ कतौ न जाइ छ न तू एना बोइ ढानैत रहब सब जेना की। यौ तू हमरा चिन्है छी ने केहन आदमी छी हम रंगीन आदमी छी रे रंगीन सादा नहीं हम इन्जॉय एकदम फ्री माइंड नहीं उधोक लेना नहीं ककरो देना। बात रहि गेलै कमबै के 2 पैसा कमा की लेली बाप रे छोटो भाई के हमरा शिक्षा दिया लगली न रे। हाँ कहियो भेलो तोरा जे हाँ गो राम खेलन भैया फोन केली कतौ गेली तो फोन करली कहियो हाँ भैया की समाचार छौ या एठना काम छौ कि नहीं छौ। अखनी तो हमरा कबीर का ना पढ़बै छी रे एक रति के बीत भरि के छौड़ा या बाप रे बुझि पड़ छै जेना बनि गेलै घर के प्रमुख कनिया जिम्मेवारी छै अखनी हमरा ओते टेंशनो नहीं लै छै हमर भाभी अखनी जेना तेना कमबै छै हमरा कोन जरूरी। एगो राम खेलन भैया एगो गप तू कह त तू जी नटुआ बजनिया केना फुरै छै गामे गामे एहि सब बुढ़बा हमरा जे भेटल रहे रास्ता में कते अथी गप सुनबै छलै से तू बुझै छी तू कहै छी एना के लिए ओना के लिए। हम तऽ एकटा पैसा बुझै छियै गोलियाल कमबै छियै 10,000 कमबै छियै 20,000 लेकिन एक जगह हमर पैसा आबै छै तू एहि गाम ओहि गाम बोआल फुरै छै तब तोरा होइ छौ टाका से बुझै छी तू एगो गप के। अखनी तक ओहिना छै रे कुमर ठेले रे बियाह होन के लिए तऽ हम जेबै कतऽ घर से कतऽ जाइ छी? तो काका हमरा इएह गप कहै छलै तू अपन जोगा करै छी ताहि लए कऽ तोरा अखन तक मे सेट नहीं लगेलको कतौ कतौ से घर देखियो आबै छौ एना ओना अपन जोगा देखै छौ। ओना तऽ बियाह हम करबो न करबो एकरी बौआ के तऽ बियाह के झमेला तेहन झमेला छौ ओहि माया के जाल में हम कहै छौ न फ्री फायर आदमी छै रंगीन आदमी छै से तऽ बुझि गेलियै। बात रहि गेलै कमबै के तऽ छौ तोरा लए काम काम तऽ हमरा लए बहुत छौ भैया कते महीना लेकिन नीक जोगा के हमरा संग जेबही आ कमबै छी कते पैसा महीना कम से कम 50,000 रुपया महीना के बचि जाइ छौ हमरा कते देबही रे? त तू नया नया में रहबी ना तो कुछ तो कम देबे करबो तो 30,000 देबी? हाँ 30,000 भए जेतौ भैया चल संग लेकिन एहि बेर लेकिन हे हमरा काम नहीं कहा काम दिया हमरा एना ओना काम नहीं है तो क्या पीस रेट पर रख देबो तोरा गिने वाला में गिने वाला में नहीं पीस मतलब सिए वाला में सिलाई के जे बटन जाइ छी रे आब एलियै या 10 दिन भेलै या कको या गप पूछना रहे तू वएह गप मोस तो छौ की ओरा गेल नहीं छै मोस तो चल कनी खियाबी रे एकै छाक में पार भए गेल। हां लोग रही मेजमा दे बुझल नहीं रहे तू गाम में छी लेकिन एते दिन पे एली रे त काका भेटलै त हम 200 टके ला पाठिए दे न बेसी दिन पे एली न कमा का चल साँझ में भेटबै न चौक पर अपना के जेबै कनी पिए ले झौहरे पर भेट जेबै दुनू गोरा हक ना तू त साफे एकदम केना केना एते मक्खी जो रो धान कमा के कथी करबी ओते रे हम तोरा हम ये तोरा जुका 50,000 कमबा लगबै भगवान कसम कहै छी तै दिना हम की करबो नहीं करबो जे कहि देलकै राम खेलन त की करियै हम बिलटाइए दिया 500 टका ओकरा दए देलियै नामे कही में दए देलियै तोरा इएह सब रहि गेलो जे 50,000 कमेलियै 10,000 पूरा पूरा हमर अथी नाश कए दिया। हम त कमेबे न करै छियौ देबो कि देन 100 टका देन अखनी नहीं छै हमहूँ जाइ छलियै ककरो लग तगे देम त कहिया हेतौ त आब देखी ने आब गाम में हमर आबै काल्हि से दुनू घर पर जेबो अखनी त आब इएह गाम ले जो आबै छी तोरा घर पर है लेकिन हमरा 100 टका दिए दारू ठीक है जो तू अपना अंगना जो अनमा त कतऽ आबै छै हमरा अंगना